हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से एहन मिठाइ बनबऽवला छी जे अपना बिना गैस जरेनहिए जे छै से अपना हाथेसँ बना कऽ तैयार कऽ सकै छी। जेनाकि जखन चाय बनबऽ लागब, केओ गेस्ट एता, तऽ चाय बनबैके सङ्गे सङ्गे जे छै से अहाँ मिठाइयो बना कऽ तैयार कऽ सकै छी बहुत आसानीसँ। घरमे सब सामान जे छै से एवेलेबल रहिते छै, तऽ अहाँ ई मिठाइ जे छै से बहुत आसानीसँ बना सकै छी। आ ई मिठाइ जे छै से जे खेता से केओ ई नहि बुझि सकै छथि कि अहाँ अपनेसँ तुरते बनेलहुँ हेँ। ई बिल्कुल लागत कि मार्केटसँ मिठाइ आयल छै दोकानसँ। तऽ अहाँ ई मिठाइ बहुत आसानीसँ घरपर फटाफट बना कऽ चाइएके सङ्गे बिल्कुल 5 मिनटमे बना कऽ तैयार कऽ सकै छी। तऽ चलू, ई मिठाइ जे छै से बनबैके तैयारी करै छी। तऽ एकटा बर्तन लऽ लिअ, जे बाटी टाइपके होइ छै, कटोरी टाइपके, तऽ ओहि टाइपके एकटा बर्तन लऽ लिअ। ओहिके बाद जे छै से हम ई नारियरके बुरादा छै, तऽ देखियौ, हम नापि कऽ लऽ रहल छी, तऽ एनाही कऽ कऽ अहूँ नापि कऽ लऽ लेब। घरमे जोखनाइ बड्ड मुश्किल रहै छै। नापि कऽ 1 कटोरी छै से हम नारियरके बुरादा लेलहुँ हेँ आ 1 कटोरी हम चीनी लै छी। तऽ चीनी छै से मोट दानावला छै, तऽ ई बेसी कनि खिलै छै। तऽ ओना अपनेके पातरो दानावला चीनी रहतै तऽ अहाँ ओहो यूज कऽ सकै छी। 1 कटोरी जे छै से चीनियो लेलहुँ हेँ, तऽ 1 कटोरी जे छै से मिल्क पाउडर सेहो लऽ लिअ। आओर जे छै से मिल्क पाउडर सेहो कोनो कम्पनीके अहाँ लऽ सकै छी। आओर ई जे छै से 1 कटोरी मलाई छै, दूधके ऊपर जे जमै छै से वला मलाई। ई बिल्कुल फ्रेश छै। अहाँ यदि घरमे जमा कऽ कऽ राखितो हैब घी बनबऽके लेल, तऽ जे बहुत दिनके नहि हेतै से मलाई अहाँ यूज कऽ सकै छी। आओर यदि बिल्कुल फ्रेशवला मलाई हेतै तऽ ओ तऽ बहुत बढ़िआँ हैत, जे रातिमे दूध उबालबै आओर सुबहमे मलाई निकालि कऽ ओहिमे दऽ सकै छी 1 कटोरी, तऽ ओ बहुत बढ़िआँ छै। तऽ देखियौ, हम जतेक सामान लेलहुँ, यानि 4टा हम सामान लेलहुँ हेँ, तऽ चारू जे छै से बिल्कुल सेम क्वान्टिटीमे लेलियै हेँ। आओर एकर क्वान्टिटी छै से अहाँ बढ़ा घटा सकै छी अपनेके हिसाबसँ। रहलै बात जे कोन कटोरीसँ ली, मतलब केना ली, तऽ जेहने जएह कटोरीसँ लेबै ने नारियलके बुरादा, सेम एकेटा कटोरीसँ अहाँ सब किछु बराबर मात्रामे लऽ लेब चारू: मलाई, नारियलके बुरादा, चीनी आओर मिल्क पाउडर। बस, एतबीमे बनि जायत। बिल्कुल आटा जेना सानै छियै, तही टाइपसँ छै, एकरा सानि लिअ। ई जेना छै बुझाइत हैत अपने की जे हाथमे चिपकि रहल छै, तऽ एहन कोनो बात नहि छै। जखने ई बढ़िआँ जकाँ सनाइत जायत, सब जखन मिक्स भऽ जेतै ने, तकर बाद जे छै से हाथोमे नहि चिपकत, बिल्कुल बहुत बढ़िआँ जकाँ तैयार भऽ जायत। आओर देखियौ, यदि ई चैनल जे छै से अपनेके बढ़िआँ लागत या फिर यूजफुल वीडियो लागत फेर, तऽ अपनेके जे छै से लाइक, सब्सक्राइब जे छै सेहो कऽ लेब, ताकि एहि टाइपके छै मैथिली वीडियो अपने लग पहुँचैत रहत आओर देखैत रहब, अपने सब फोनमे आबैत रहत। तऽ देखियौ, ई भऽ गेलैए। ई बिल्कुल आटा जकाँ बुझा रहल अइ अपनेके। एहि टाइपसँ छै बना कऽ तैयार कऽ लिअ। आब जे छै से हम एकरा गोल गोल पेड़ाके साइजके बना रहल छी। तऽ देखियौ, एहिमे छै से अपनेके अहाँ लड्डूके साइजके, लड्डू जेना बनबै छियै गोल गोल, तऽ अहाँ ओहो टाइपसँ बना सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। शेप अहाँ अपना हिसाबसँ राखि सकै छी। तऽ हम जे छै से जेना दूधके पेड़ा बनबै छियै ने खोआवला, बिल्कुल हम ओही तरीकासँ बना रहल छी। तऽ देखियौ, बहुत बढ़िआँ लागत आओर किनको पता नहि चलैवला अइ जे केना बनलैए। तऽ आओर एकदमसँ घरके सामानके सङ्गे सङ्गे इहो बनि कऽ तैयार भऽ जायत आओर फटाफट अहाँ एन्जॉय कऽ सकै छी। आओर एकरा बनेलाके बाद जे छै से अहाँ फ्रिजमे एकरा राखि सकै छी। तऽ देखियौ, जेना 2 दिन 3 दिन तक खेबै मिठाइ, तऽ बाहरमे नहि राखब, किएक तऽ एहिमे छाली देने छियै ने, मलाई जे होइ छै से देने छियै, तऽ बाहरमे खराब होइके चांस रहै छै। तऽ अहाँ एकरा मिठाइ जे छै बनेलाके बाद फ्रिजमे दऽ देबै। यदि एहिमे बेसी सानैत कालमे बेसी गिल बुझायत ने, तऽ अहाँ एहिमे नारियलके बुरादा दऽ कऽ जे छै से टाइट कऽ सकै छी। तऽ देखियौ, सारा बना कऽ लऽ अनलहुँ हेँ। आओर मिठाइ बनलाके बाद छै से हम आधा 1 घण्टाके लेल फ्रिजमे सेहो राखै छी, तकर बाद अपनेके देखायब, ताकि खूब बढ़िआँ जकाँ छै सेट भऽ जेतै। तऽ अनलहुँ हेँ, फ्रिजमे राखि कऽ लगभग 1 घण्टा बाद हम देखा रहल छी अपनेके। बहुत बढ़िआँ जकाँ सेट भेलैए। हम तोड़ियो कऽ अहाँके देखा रहल छी। तोड़ि कऽ देखेबै तऽ बिल्कुल मुँहमे घुलैवला अइ। बच्चा तऽ बहुत पसन्द करता, किएक तऽ एहिमे चीनी देल छै, तऽ बच्चा सबके मीठ बहुत नीक लागै छै। तऽ देखियौ, एहि तरीकासँ आसानीसँ मिठाइ टूटि जायत। तऽ देखियौ, कतेक सुन्दर।